बिहारक मधुबनी जिला में दहेज प्रताड़ना का एक और दिल दहला देने वाला मामला सामने आ गेल अछि। चिकना गांव घोघरडीहा थाना क्षेत्रक अंतर्गत मधेपुर में 26 वर्षीय विवाहित महिला पवित देवी के संदिग्ध परिस्थिति में मृत्यु भ गेल। सोमवारक देर रात जे समय परिवार पहुंचल तब महिला के मुंह से झाग निकली रहल अछि। परिजनक आरोप अछि जे ससुराल पक्ष लगातार दहेजक मांग के लेके उनका प्रताड़ित करैत रहल। मृतका के पिता सीताराम राम थाना में शिकायत दर्ज करौलक अछि। हुनका बतौलक जे शादीक समय हुनका 2 लाख रुपया नगद, बाइक, सोना और अन्य सामान देल गेल अछि। तखनो सास ससुर आ पति विनय कुमार राम लगातार 1 लाख रुपया और अतिरिक्त दहेजक मांग करैत रहल। महिला विरोध करतै तऽ हुनका मारपीट आ मानसिक रूप से प्रताड़ित कयल जाइत अछि। अनेक बार गांवक लोकक सामना समझौता भेल अछि, मुदा स्थिति नहि सुधरल। एहि घटना में मृतका के 2 छोट बच्चा अब अनाथ भऽ गेल अछि। पुलिस हुनका पति, सास, ससुर समेत ससुरालक 4 लोकक विरुद्ध दहेज हत्या के मामला दर्ज कयल अछि। शवक पोस्टमार्टम कयल जा चुकल अछि और मामले के जांच जारी अछि। दहेजक लालच में हुई तई हत्याक घटना से पूरी बिहार में एक बेर फिर सवाल खड़ा